पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया, पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया, नेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल के, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल के, झुमका बंगाल से हो, झुमका बंगाल से लेने अइहा हो पिया नाथिया नेपाल से, लेने अइहा हो पिया नाथिया नेपाल से। चौरापट्टी वाली 5000 रुपया लऽ लेने है आ दैत घड़ी में लागै छै अथी ओकरा। एकरा तऽ हम जाइ छियै तब पता चढ़ेबै चौरापट्टी वाली के। आब भऽ गेलै, छोड़ि दै छै अथी लग गै। कजलिया ले आ बच्चा के पिएबो, रुक आबऽ तऽ कनि धऽ कऽ बाल्टीन तऽ बच्चा के खोलि दै छियौ, आबै छी धऽ कऽ। चौरापट्टी वाली, ए चौरापट्टी वाली कहाँ छियै? गे माय गे माय, ई मर्दबा बुझा पाइला पहुँच गेलै, ई भोरे भोरे पाइला चलि एलै। आब की करू, भागऽ पड़त हमरा, भागऽ पड़त। एक काम कर छते नुका रहै छै। चौरापट्टी वाली, ए चौरापट्टी वाली। My गे my, ई मर्दबा जे देखत तऽ पैसा लेने बिना छोड़त नहि। अखनी हमरा हाथ पर पैसा नहीं, कतऽ से एकरा हम देबै? काम कर छी, निकलत हमरा, निकलत। जखने हमरा भाई के देखैया तखन के ई भागि जाइया। कतऽ ई कते दिन भागि के रहत, रहू ने। एकरा तऽ हम भाई के पीछा करैत करैत भाई के एकरा हम कहियो ने कहियो धरा जेबे करते एकरा। गे दाइ गे दाइ, जल्दी जल्दी खाना बना लेलहुँ हन, बना लेलहुँ जल्दी जल्दी खाना। एहि नाश्ता निकालि लेली, खाना तऽ बादमे खेबै, पहिले नाश्ता करि लै छी। नहि तऽ ओ मर्दबा जे गेल छलै बथानी पर, नहि ओतऽ मिललियै हम तऽ घर जरूर चलि अयतै ओ मर्दबा। घर आबै एहिसँ पहिले हम धरि धरि कऽ नाश्ता उस्ता करि लै छी, नाश्ता उस्ता करि लै छी हम, नहि तऽ आइ तऽ खानायो पर आफत भऽ जायत हमरा। लेकिन एक मिनट, ओ अङ्गना जे चलि अयतै तऽ हमरा तऽ देख लेतै, ओनाहिते देख लेतै। कतहु टाटो फरक नहि लागल तऽ से ताला मारि देतै हम। ए ओतऽ नहि हम ताला मारि सकै छियै ई पर्दामे, लेकिन एहि गेटमे तऽ ताला मारि सकै छियै। हाँ, गेटमे ताला मारि दै छियै धाँइ धाँइ कऽ हम, तब बैठ कऽ आरामसँ घरमे हम नाश्ता करब, ताकि लोकके पता नहि लगतै कि हम एतऽ छियै कि नहि छियै। ताला लागि गेलै। आब एना करै छी, ई सीढ़ी लऽ कऽ हम घरमे चलि जाइ छी, घरमे चलि जाइ छी घरमे। नहि तऽ बहु पोता सब जे अयतै पैसावला सब तऽ हमरा से पैसा लेने बिना हम जैतै नहि, कियाकि एक कोइ के पैसा हम थोड़ी ने धारने छी, कतेको के धारने छी। आ भरि दिनमे कते अयतै आ कते जैतै, ऐसे नीक हम भरि दिन घरेमे बन्द कऽ कऽ रहब, घरेमे बन्द भऽ कऽ हम रहब। जखनी जखनी कोनो काम पड़तै तखन तखन निकलि जायब। आरामसँ नीचा उतरि जाइ छी आ तकर बाद खा लेबै आ सुति रहबै घरेमे। फसले साड़ी, फसले साड़ी। आब जाकऽ हमर जान बचत। कनि मेहनते नहि लगलै, लेकिन आब जाकऽ हमर जान बचत। आब या के परेशान करै छै, के अबै छै पैसा मंगै ला? बुझाइ हे भोर भऽ गेलै। आह, कते देर तक सुतल रहि जाइ छी से नहि जाइ। आह, आह। बुझियौ बुझियौ सूर्य कतऽ तक एलै। जय हो सूर्य देवता, जय हो सूर्य देवता। कहाँ गेलै बही खाता? भोरे उठि कऽ लोक सब जे है अपन अपन जे है काम क्रियामे जाइ है, लेकिन हम आदमी जे एहन छी कि जखने उठै छी बिछाना पर से तऽ अपन बही खाता निकालि कऽ बैठ जाइ छी, किएकि इएह बही खाता जे है हमर रोजगार भेलै आ इएह जे है महीने महीने बियाइ है। दू पाइके 4 पाइ, 4 पाइके 8 पाइ, अहिना होइत रहै है। आ तब ऐसे हम जे है दिन दुगुना आ राति चौगुना करै छी। हूँ आ भुटकोन कुमार, भुटकोन कुमार जे है 20,000 रुपैआ लेलकै 1983 में। बुझियौ, बुझियौ, एहि बीचमे एको गो ब्याज नहि देने है, कोनो महीनाके ब्याज नहि देने है। आ एकरा जोड़बै तऽ कते पैसा होतै? की कहै छी, तगादा खेनाइ बहुत जरूरी है एकरा सबके। तकर बाद है मनसुखा कुमार, ओकर बहू फोफी कुमारी लिया है भैंसी खरीदे खातिर 25,000। ई फोफी कुमारी तऽ बुझियौ जे ब्याज देबे नहि करै है। ऐं जब तक टोकबै नहि तब तक ब्याज दिए के नामे नहि लेतै। लऽ कऽ रुपैआ बैठ गेल, लेकिन ध्यान नहि है जे ढोरबा के जे रुपैआ देबै कि नहि देबै। फ्री के हम रुपैआ ब्याज पर लगबै छी, हम फ्री के लगबै छी। जाइ छी हम, आइए हम तगादा करै छी। बुझियौ, जाय पड़तै तब जाकऽ कहबै। जब तक जे कुछ कहबै नहि तब तक जे ई सब जे चाणक नहि सीखतै। आब तोरा तऽ हम मन से खेबो, ओते प्यार से जे बनेलियौ हन, ओते प्यार से जे दाय गे दाय, कोनो भी काम जे करै छी तऽ हमेशा हमरा डर लगल रहैया कि केम्हरो से कोई तगेदा वाला नहि चलि अबै पैसा मांगै ला, तऽ खेनाइयो बाधक भऽ जायत। आब तऽ कोनो टेंशन नहि, कोनो टेंशन नहि। आ जकरा अबै के हो से आब तऽ आराम से खैबै आ जाकऽ सुतबै। सुतनाइ हराम कऽ देबै। ई घर भागैया, बथान पर जाइ छी तऽ एकरा तऽ हम सुतनाइ हराम कऽ देबै। कम्हर चलि गेल से नहि के छुपी न करे। तोरा पटवाली कम्हर चलि गेलै से नहि के कम्हर। टूटी बहिन, ताला मारल छै। हम छलहुँ बथान पर तऽ अगना भागि गेल हम। आ अगनामे बैठ गेलहुँ हन तऽ ताला मारि कऽ बैठ भागि गेल हम। एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? जत घड़ी रहतै तत घड़ी एकरा हम छोड़बै एकरा कहाँ हम? एकरा हम ई जते बुझै छै तते तऽ देनाहरो बुझै छै, देनाहरो। एकरा तऽ हम एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? इएह सीढ़ी पर देने चार पर चढ़ै छी, जखने औतै तखने मारबै कपार पर, तऽ बेहोश भऽ जेतै। तखन के एकरा हम लऽ कऽ बस भऽ जेतै मौत। एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? ई जते चलैया तते डाँढ़ डाँढ़ तते तऽ हमहूँ ओकरासँ हम अपने चमकै छी ओकरासँ। आब आबो आ ई जते बुझि रहल यऽ तते हमरा ओकरासँ छटल तऽ हम अपने छी। ई चलल भैया दाहिने दाहिने, हमहूँ चलबै एकरा पाथे पाथे चलबै हम। ओकरासँ तेज तऽ हम अपने छियै, हम ओकरासँ तेज एहन तेज छियै से तब बतेबै एकरा हम। एके ईंटा मारबै कपार पर, ई बेहोश भऽ जेतै आ तकर बाद छिनबै लऽ के चलि जाइत रहतै। तब बुझेतै हँ के तकरासँ लेने छियै हम रुपैआ। देखै छी अङ्गनामे कोइ है तऽ नहि है तऽ कोइ नहि, कोइ नहि है। हँ, आब जाकऽ हम बाहर निकलि जाइ छी। जा गे माय, गे माय, बाहर हम केना निकलबै? एहि लऽ कऽ सीढ़िए गायब छै। आँय दाइ गे, सीढ़ी के लऽ गेलै लसा। लेकिन केनाहितो कतऽ निकलऽ पड़तै, केनाहितो कतऽ निकलऽ। कोन बजर खसबा आला सीढ़ी लऽ कऽ भाई के साड़ी के फंसै छौ। कन्या कहै बाबा लगे पिंजरा में से निकल गेली। बुझ कोड़ैया कोइ निकललै हन, आवाज आबि रहल छै। जाय पड़त सीढ़ी लग। निकलऽ पड़तै, निकलऽ पड़तै। भागने तू कहाँ? रुक तू, रुक तू। गिदा गिदा ठंडा मौगी तोरा हम भगा दे छुट गई। गिदा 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 गिदा, ई मत बता पीछे हमरा पैर के कर्जा महाजन बड खराब होइ छै, बड खराब होइ छै। तू भाग ले, कहाँ भागे छी तू? तू से कहाँ छोड़ दे छो गई? लाइबे में कोई न जाने, दैबे में सब जाने गई। तू भाग, कहाँ भागे छे तू? कत्तो भागे छे तो छोड़बो न, तू भाग ले। ई मर्दबा पीछे पड़ गेल है। तू आइ तोरा हम छोड़ नहीं सकै छी। पकड़ा जेबै, छोड़त नहीं हमरा, ई छोड़त नहीं, पकड़ा तू तू भागे छे, तू भाग ले। ब्याज के रुपया लेके मौगी सब छमकाती है। अरे ब्याज के रुपया लेके मौगी सब छमकाती है, पैसा जो मांगू ता घर से भाग जाती है, पैसा जो मांगू ता घर से भाग जाती है। ई चौरा पट्टी वाली जे है सी नंबर के खेलाड़ है, सी नंबर के खेलाड़ आँय। बथानी पर गेली खोए तऽ नहि भेटल, आ घर पर गेली तऽ घरमे ताला मारि कऽ जे है फिरार भेल है। अगर ओ मिल जेतै तऽ ओकरा हम छोड़बै नहि। अरे रे बाप रे, छोड़बो कहाँ तोरा हम? छोड़बो, ए, छोड़बो कहाँ? कथी कहे लागू ला होय? की करै ऐ, छै? ऐ, छोड़बो कहाँ तोरा? छोड़ो हमरा हाथ। रुक रुक, तोरा छोड़बो कहाँ? यौ सार हो, सार हो। हाँ। आ हाँ। गे my, गे my, जब इधर बाट में लागल तब हम भगत छी। आँय, किया मारे पीटे छी जनाना के? ते हम भगा देबो मौगी। यौ, यौ सार हो भाई। बहुत साधु भाई, अहाँ तऽ भगा देलियै हमरा। अरे के? इएह चौरा पट्टी वाली छलै। के? चौरा पट्टी वाली छलै। आ हे बाप, चौरा पट्टी वाली छलै? आ यौ, हमहूँ तऽ ओकरे खोजि रहल छी। अहें तऽ भगा देलियै। उएह छलै घोघतनी? हाँ। बाप रे बाप, आँय, पहिने है ने अहाँके बताबेके चाही। हम जे धो लितियै तऽ सीधे छोड़ितियै नहि, आ एखने सबटा पैसा हम तोहन ने पजिए ने छलै तऽ अहाँ तोरा कहऽ लगलै से भागि गेलै। ए, हम की जाने गेलियै, घोघ तन्ने छलै, ताहि दुआरे नहि बुझेलै हमरा। आँय? ए, झपने छलै तें हम ताबे चाहै छलियै अथी करै लए। तऽ अहूँके पैसा ओ रखने है? हमरो पैसा रखने छै, पूरा गाँव के रखने छै पैसा उ। बाप रे बाप, की कहै छी रे, हमरो पैसा ओ रखने है क। आ जखने जाइ छी भेंट कऽ एलै ओकरा से जे तगादा करे तऽ बथाना पर कहै है, बथाना पर पूछै छियै तऽ कहै घर पर गेलै, आ घर पर गेलै, घर में ताला मारल रहै है। एं? सएह तऽ हमरा करैया, दोगबैया, चप्पल खिया देलक हमरा। भागल फिरै है। ले जानै छै, दे नहि जानै छै। गिदा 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 गिदा, बाप रो बाप, भगा दे, भगा दे, थका देला हमरा, थका देला। हम की करू, की करू? जल्दी जल्दी घर में घुसै छी, जल्दी जल्दी। होबा होबा, गे my, गे my, ए कर्जा वाला सब भगबैत भगबैत हमरा पूरा एनर्जी खत्म कऽ देला, पूरा एनर्जी खत्म कऽ देला। अब लगे है जब तक हम दू चारि गिलास अनार के दाना के थकुच के रस नहीं पीबै तब तक हमरा देह में ताकत नहीं आयत, ताकत नहीं आयत। कियाकि अत्ते भगौने है, अत्ते भगौने है, अत्ते कहूँ कोई भगौ लगा है। लेकिन अनार के रस हम पीबै केना के? हमरा पास तऽ पैसे नहीं है। अब हम केकरा से पैसा लिए? भरि गाँव में तऽ सबसे कर्जा महाजन लऽ लेने छियै जेकि दौड़ा रहल है। अब हम केकरा से पैसा लिए? केकरा से पैसा लेल जाय, केकरा से? अरे मैं परदेसी हूँ, नानी गाँव आया हूँ। अरे मैं परदेसी हूँ, नानी गाँव आया हूँ, नानी गाँव आया हूँ, नानी गाँव आया हूँ, नानी गाँव आया हूँ। अरे मैं परदेसी हूँ, नानी गाँव आया हूँ। जा, ई के रास्ता पर बैठल छै? हमरा नहीं चिल्लियै? मामी। अहाँ यो चुल्हाए बौआ। जा। अहाँ कतऽ जाइ छलियै? अपन नाना के घर? हाँ हाँ, हम जा रहे हैं नाना के घर। अबे की हैं बाहर से, अब सड़क पे काहे बैठे हुए हैं, हैं? बौआ जब इंसान के दिन खराब हो छै हाँ तऽ एहने रोड पर आबि जाइ छै, एहने रोड पर आबि जाइ छै। की कहू, हमर तऽ किस्मते खराब भऽ गेल। जा, किस्मत दिन जा। दुनू खराब भऽ गेल। मामी रो कह रहे हैं? अरे ये कौन है? हमर बच्चा है। बच्चा? हाँ। बच्चा कब हुआ? या तो ई दुनिया में अयले, एकरा खाए पिए कुछो ला नहीं हम दऽ सकै छी, कुछो ला नहीं। भूखे हमर बच्चा मरि रहल आ रोड पर हम कानि रहल छी। सोचली हम भरि दिन देखै छी, अगर कोई कुछ दऽ देलकै तऽ ठीक है, कियाकि हमर बच्चा बोखार से तपि रहल है, बोखार जा से। जा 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 जा, देखिए देखिए कितने बुखार अहाँ बुते नहीं पता चलत, अहाँ डॉक्टर थोड़ी न छी जे अहाँके था चलत। नहीं से तो डॉक्टर नहीं है हम। तब केना अहाँके पता चलत? तो मामी यहाँ बैठे काहे हैं, लेके जाइए ना डॉक्टर के पास। केना लऽ कऽ जइए, केना लऽ कऽ जइए? अगर हमरा पास पैसा जे रहते तऽ रोड पर हम बैठल रहती। पैसा हम तऽ नहीं एहि लए है? बैठल छी एहि दुआरे, अगर कोई राही मुसाफिर हमरा मदद कर दे तऽ कर दे, नहीं तऽ दुनू माय बच्चा ही पोखरी में कूद कऽ जान दऽ देब। ये अशुभ वाला बात नहीं कहिए, अशुभ वाला बात नहीं कहिए। बोले जो मामा मामा पैसा वैसा नहीं भेजता है? कोन मामा के नाम ले छी? कोन फुटा बाजार खसुआ? हमरा ला तऽ मामा तहिया मरि गेल हैं? जहिया ओ बाहर गेल। बाहर तऽ गेल बड नीक, लेकिन ओतऽ गेला के बाद सौतिन संगे मौज मारि रहल है उ। सौतिन संगे सौतिन है? संगे नहीं पैसा कौड़ी भेजे हमरा ला, नहीं कुछो फोन फोन कुछो नहीं। अकेले देखिए हम बच्चा के लऽ कऽ मरि रहल क्या छी। बोलूं मैं मामी, देखिए हम क्या, हम तो खुद हमको मालिक छुट्टी नहीं दे रहा था, वो तो बहन का ब्याह है इसलिए चल आए हैं। 25 तारीख को शादी है ना, तो ए, मामी एक काम कीजिए ना, कथी? आप पहले बौआ? जाइए जाइए, वो डॉक्टर को कहिएगा, गांव घर में डॉक्टर तो होबे करेगा, उधारी उधारी लेके चला लीजिए, काज चल जाएगा तब तक। सबके पास गेलिए, कोई नहीं उधारी देला तैयार छी, कोई नहीं, किया कि हमर घरे वाला ने पैसा वैसा भेज बाप रे दे बाप। के देते। अब हम बच्चा के लके यहाँ में नहीं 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 नहीं, मामी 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 सुनिए ना, सुनिए ना, कहै छी, सुनिए की ना, कहै छी? बड़ धूप लग रहा है, एक काम कीजिए ना। कथी? ठीक है, 200-400 रुपया देते हैं, जाके दवाई पहले दिखा लीजिए डॉक्टर को। 200-400 रुपया? हाँ। दूर जाओ, 200-400 में तो हॉस्पिटल में घुसो नहीं देते हमरा। आँय? पर्चिया कटाए ले जाए के 400-500 रुपया, अहाँ 200-400 के बात करै छी। अच्छा ठीक है, 1000 रुपया दे देते नहीं, हैं। कम से कम 5000 रुपया लाओ अगर देब अहाँ तो। 5000? हाँ। ये तो ऐसे नहीं मांग रहा है जिससे लगता है इसके हम कर्जा खाए हुए हैं। देखा तो दू जल्दी से 5000 रुपया अहाँ हमरा। अब, अच्छा अच्छा अच्छा, क्या कहे मामी, हमका हमारा तो बहन का ब्याह था। अरे। इसीलिए पाई लेके जा रहे थे। अहाँ के पर- बहन के बियाह तो बाद में होत, अगर हमर बच्चा नहीं, के नहीं। जे कुछ भऽ जात। नहीं नहीं, पहले बच्चा के देखिए, हमर पहले बच्चा के जे कुछ देखिए। भऽ जात तऽ घुरि के आयत हमर बच्चा। नहीं, 4, 5, 6, 7, 8। अहाँ लग बहुते पैसा, एक 500 और दऽ दू ना। मामी अब फिर दीजिएगा कब? आँय? 25 तारीख को मेरा बहन का शादी है। 2-3 दिन में दऽ देब, 2-3 दिन में। हाँ। हाँ हाँ मामी दे दीजिएगा, क्योंकि मेरा बहन का शादी है। हाँ, जाओ। ठीक है ना? जाओ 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 जाओ। ठीक है, आप अभी जाइए, चला जाइए, चला जाइए, हाँ, उठ के। हम जाइए। जल्दी जाइए। जाओ। हाँ, बच्चा का मुंह में देख लेते तो ठीक रहता ना। ठीक हो जती तो आए वहाँ ना। अच्छा ठीक आए है। वहाँ। अच्छा। अहाँ के बढ़िया जगह मुंह दिखा देब, आबि जाओ। बताबू। जाओ जाओ। कैसा मामा है, आई मामी को देखबो नहीं किया। गेलै बच्चा, मर तू बच्चा, बच्चा कहाना। आ हम अते लाचार, ई तऽ बस एगो बहाना छलै पैसा ठकै के। दाय के दाय, आब हमर पॉकेट खर्चा निकलि गेलै। अब ओहि पैसासँ हम रंग बिरंग के चीज खरीद खरीद के खेबै, जे मन करतै ओ खरीद के खेबै। ढोरबा काका, ढोरबा काका। के छा रे? हम छी झुनाला। के छा? की बात? आके चोरा पटवाली पाइ दल ना। अरे कहाँ देलक बाप के अलुआ हमरा एको गो पाइ कौड़ी? ऐं हम तऽ बुझलियै कि जे रुपैआ जे देले चोरा पटी वाली के, हाँ। सब गंगा जी में उछरंग देलियै। ऐं ओकरा जे खोजे में हमरा जे है देखै छियै पैर के चप्पल खिया गेल, लेकिन ओ हमरा पाइ दिए के नाम नहीं लऽ रहल हन। ऐं ओ बा, हमरो सएह कहने एक ये। नंबर के खेलाय रह छत्तल मौगी है, छत्तल मौगी अपने ओकर मर्दबा पंजाब में खोतै है, आ ई जे है अपना घर पर बैठ कऽ आ पूरा गांव के लोग के कर्जे बिया में उठे न घुरे है आ दै के नाम नहीं ले है का। से तऽ सहिए में कहै छै काका, हमहूँ सुनै छियै। हम्म? आ पेन्हनाइ देखबै ओकरा हम्म। सोना, वएह तऽ हाँ। कहै छियै। आ साड़ी सब देखबै रंग बिरंग के पेन्हनाइ। कहलकै जे मुँह कान सुनरी आ चालि छुछुनरी ऐं जकर पाइ ले तकर देतै नहि अब केना की होतै से नहि जान हमरा तऽ कुछ समझमे नहि आ रहल हन तऽ सोचबै ने नहि समझमे आबैया तऽ की सोचबै की सोचबै तू तऽ सोचै छी तोरा मिलै हो पाइ ऐं हम तऽ परेशान भऽ गेलहुँ ओकरा से तऽ आब की करे के विचार हो तू ही ना कभी अहाँ से ले कका लागै छै तऽ विचार लै लए तऽ हमरे कहै छियै अब तऽ कोनो उपाय हमरा नहि भेट रहल हँ जे ओकरा से पैसा केना निकलत बाहर तऽ एते पैसा लगबै छियै तऽ दिमागो नहि निकलैया देखै नहि छी साँझ भिनसर तगा दबै छै ओ घर पर रहबे नहि करै है कहियो ताला बंद रहै है कहियो कहै जे नैहरा गेलै हन परसू कहै जे फलाना जगह गेलै हन कोनो दिमाग लगैयौ झूना लाल हाँ। हमरा हिसाब से जे है 10 गो समाज के चल कहै छियै आ ओकरा ऊपर बड़का पंचायती बैठा कऽ ओकरा घरे पर कब्जा कऽ लेबै सहिए कहै छै काका है ना हाँ। ई बात ठीक रहतै बढ़िया रहतै चल आब चुप नहीं बैठे के है नहीं तो एकोटा पैसा ना तोरा भेटतौ ना हमरा भेटतै बही खाता लऽ लै छै इएह में सबटा हिसाब है का चल सबटा बात समाज के देखे देबै सब हिसाब बारी जे है करे पड़तै जा अब तऽ हम घर में छी आब किया हम घोघ तनने छी हट, कोना घोघ तन के रहते गे दाय गे दाय अपना घर वाला पर में हम कहियो कोनो सुख सोगरत नहीं केली लोग कहे शादी बियाह हो है तो ई हो है ऊ हो है एते सुख हो है क्या लेकिन हमरा सब दिन दुखे दुख हाँ, अपन दिमाग लगा कऽ हम बड सुखी छी आ जे जे मन करे है से से खाइ छी अंगूर रे तऽ समतोला रे तऽ बर्गर रे पिज्जा रे किया कि आब कनिके दिन जे भेलै 5000 रुपया छलै हमरा लग आयल अखन छिते है आरो आ 5000 जब सठि जेतै तब फेन कोनो मुर्गा के फंसेबै आ 5-10 हजार टनबै टनबै आ तब कसरम बाँध कऽ कसरम बाँध कऽ कऽ खैबै आ नहि तऽ सठल जेतै कोनो ने केकरो ने केकरो केकरो ने केकरो फंसेबिते रहबै थोड़ी ने अपन हम दिमाग नहि हमरा से हम नहि केकरो फंसायब दिमाग अते है कि केकरो भी फंसा लै छै आ ओ हमर जालमे फंसि जाइ है ओ हमर जालमे फंसि जाइ है ओनाहिते ओ सब फंसैत रह आ एहने कऽ हम रंग बिरंग के चीज खाइत रहू खाइत रहू आब कनि लगे है देहमे ताकत यऽ नहि तऽ फक फक करैत रहै छल देह हमर फक फक करैत रहै छल हँ, कते आनन्द मिले ई सब खाइ है तऽ कते आनन्द लेकिन कोरफुट्टा घरवाला हमर बियाह कऽ के आनि कऽ घरमे हमरा धऽ देलक अपने चलि गेल कोनो खोज पुछार नहि ओकरा लगले मौगी ओने भूखे मरते रे हम छी मरे वाला दिमाग है हमरा पास दिमाग तुरंत कोनो मुर्गा के फंसा लै छियै काका काका है समाज के कोने चलक से की पगला भंगला हन हैं लाठी पीछे छुपै के खोचा रही देखै छका से। कथी रे छुपै के की देखै छौ रे ओकरे देख रहलियन चौड़ा पट्टी वाली के चौड़ा पट्टी वाली के हाँ। ये तो हम और बढ़िया काली घर में से जखन निकलते कि पर दही पकड़ लेबै आ कहै छलै समाज के अनबी से से की भेलै जे समाज के जे बजबतियै हाँ। तऽ हो हल्ला करितै आ ई मौगी अस्सी नंबर के जाहुरी जखने हल्ला गुल्ला सुनती कै हाँ। कि टाट फाड़ि कऽ निकलि कऽ भागि जैतै अरे ओ बैतते दिमाग के तेज है हाँ ताहि दुआरे आब फिर से दुनू आदमी एलियै हन आ एतऽ जे बिलाइ नहि तऽ बुहरिया दऽ रहलियै हन जखनते निकलतै घरसँ कि पर से पकड़ि लेबै बुझली दाय के दाय खा कऽ हमरा पेट फूलि गेल आब 2 किलो संतरा 2 किलो अंगूर खा लेली हम धीरे धीरे अब ई खाइके मन नहीं करे है अब मन करे है खाइके हमरा छहोरा किशमिश काजू बादाम ऐं हमरा सबके मुँहमे फुफरी पड़ल है जे केना कऽ हमर पैसा हासिल होत आ ई जे है काजू किशमिश छहोरा खा रहल है मनक्का खा रहल हन हम्म? अखनी हम तोरा देखबै छौ झूना लाल चल चल निकलो होतै तऽ 5 किलो अनारो लइए लेबै तब जाके कनि नीक रहत तब कनि हुब कर हम होब ए ए भाग नहीं सकते है पैसा देब कि नहीं देब अहाँ पैसा देब कि निकाल तो पड़ी हाँ दै छै पैसा देबै हाय कत्ता कहाँ भाग रहल है? कत्ता निकल बा ई कोन छै ई कोन सामने से छै भाग ई कोन छै इधर आओ, इधर पैसा लाइए ए की बुझाय अहाँ के? की ससुर बुझाय भैंसुर किया हमरा पकड़ै छथुन सासुर भैंसुर हैं जखनी जे पाइ के जरूरी रहे तऽ कहै छलियै बाबू आ दैया हैं ससुर दिया ई ऊ अखनी की बुझाय लाइट घड़ी में कते खुशामद करे छलिए हैं अभी बिसर गेलिए आ दंत कहलियै रे ढोरी ढिल्ला होय है ढोरी ढिल्ला खाली फैशन केना होइ छै दऽ देबै हिनकर पैसा हम दऽ देबै हिनकर पैसा हमरा ना, ना, फैशन अभी चाही। चाही अखनी अभी अखनी मामी नहीं तो घर पर अहाँके हम कब्जा कऽ लेब मामी जा ना ना गोर लागै छी गोर ओ चुल्हा तू रे ठीक छै हाँ हाँ रे ना केना केना के आबे के भेलो ओत्ता आय ना ना कहलो पाई पाई लेके है मामी से पाइ हाँ कतऽ से आब पैसा कला में ना हमरा से 5000 रुपया उधार लेने छे ए चौरा पट्टी वाली से पाइ हाँ लेके हौ कहलियै ने दाई के बियाह है बुझलो 2 दिन के बाद होय वाला छै ओइसे कहलियै पाइ लऽ लै छियै बच्चा के तबियत खराब छलै ओइसे दै आयल छलै रे रे एहन आदमी के तू देला कथी ले पैसा जाय देलही तू कथी ले ओहो तबियत खराब छलै बच्चा के बुखार लगल छलै कोन बच्चा के कोन बच्चा के मामी के बच्चा के बुझियौ। हाँ रे बता तू भ गेला हन हाँ, एकरा धिया पुता कतऽ से एतै हाँ, ई पूरा आँय? बियाह कते दिन भऽ गेल अखन तक धिया पुता नहि भेलै हन धिया पुता नहीं भेलै हन नहीं नहीं भेलै हँ बुझी। मामी इएह धिया पुता नहीं भेलै हन भेल छलै हाँ। आब चलि गेलै नानी गाम चलि गेलै रे की बात कहै छै एक नंबर के छट्टल है ई मौगी छट्टल है अच्छा अच्छा ओइसे कोई मतलब हर नहीं। गांव में लोग के रुपया रखने है जैना हम दुनू आदमी फसल छी का भर गाँव के हाँ, पाइये दुआरे पाइये आयल नहि छियै। एलियै हन अरे भाई मामी ई की करा अच्छा छोड़ू हमरा देखो बहिन के बियाह है मामी एना नहीं करियो हमरा दऽ दियो उ जे पैसा के आप बिसरि जो बुझियन कि गंगा जी नहाय ला गेलियै ढेका में से पाइ गिर गेल जा ई की बाजि रहल छै ना ना देतौ ई गररनी आया देतौ हमरा सब लगे तऽ देबे ने केलकै हमरा एते बेइज्जत नहि करथुन हटो जा मामी पैसा पहिले पैसा कत कत कहाँ भाग रहे हैं जा, जा, जा। फिर अथी कर रहे हैं जा। नहीं तो पीटेंगे ज्यादा बदमाशी करिएगा हे, जा। आइ कोनो जा, हम जा, जा। वाला नहि छी हमसब हिनकर सबके बर्दाश्त कर छै एकर मतलब ई नहि कथी पीट छै ने हमरा अगर हम जे चाहिए ना त अखन त हिनका सबके फंसा सकै छी ककरा फंसा दीजिएगा अखन त सारी खोलबा सबके पुलिस का पुलिस का ई की कर छी अरे करे दी ना नहीं, भाई, ई नाटक है एकर नाटक नाटक है, पुलिस के कहबै त पुलिस तुरंत आएगा सबके पकड़ के लऽ जेतै सब बुझे पुलिस वाला की भऽ रहल छै? एतऽ एक खाता खेसा रखने छियै कहिया पाइ लेलियै कहिया के बाकी है कते रुपैया है सब ई खाता वही में लिखल है ई बुढ़वा त डन खेल वाला नहीं है खेलाओ। सबूत के साथ आइल हम की करिए हम पूरा पुलिस के दिखा देबै हम ना ना बुझल त ना, ना, खेल हम, खेल के हम तो कर रहे हैं आप बाद में पैसा लीजिएगा मेरा पैसा मंगवा दीजिए ना चोपड़ा पहले हमारा पैसा लिए दे आ जुआलाल घर बंद कर घर बंद कर जल्दी घर बंद कर घर पर पूरा कब्जा हम करब बुझली कि नहीं अब आई जमीन के मालिक हम बनबै हम आ झुनालाल वही पर हक नहीं है आपको बुझियौ ने कानते पूछू आबे हैं लगलै। लेने वक्त में नहीं कानते हैं देने वक्त में कानते हैं सब कोई मिल के अबला नारी पर जुल्म करे छथिन अबला नारी अबला नारी अहाँके के कहतै अबला नारी ना ससुर के ससुर बुझै छै ना भैंसुर के भैंसुर बुझै छियै आ सबसे मुँह खाइल के जाइ उठा के रुपया लबै छियै का संतरा खाइ छी काजू खाइ छी आ किशमिश खाइ छी हमारा सबका मुंह में फुफड़ी पड़ता है पैसा नहीं आ रहा है तो बुझिए ओते बेइज्जत नहीं करथुन नहीं करथुन ई कान में के झुमका जे पेरे छी कान में के झुमका हाँ, कर्जा बिया उठा पहले हमरो सब ना, पैसा ना, एना सब करे लोग ए, एना ना, सब हमरा इएह इएह खोल के दऽ दऽ ना ना हमरा बहिन के बियाह छै ना ना जे हमरा पहिले दे सरवैया तू के बारे दे तू जा दे जाने छी भैया ई पाछे के लेबी पहिले हैं पहले हम फसल छी जब निकलबे ने कलिए बड़ा ई निकले तैयार तू हमरा पूछ के दली तू हम बर्बाद भऽ गेलहुँ डीजे ऑर्केस्ट्रा के तऽ कुछ केले रहलो हमरा बंदी जो जो तू आ हम जाइ छी केकरो से फेर लेबे पड़त पाइ जो की करबै देबै कि नहि देबै चल बुझाइया देखथुन हमरा बुते नहीं होते पैसा दे कथी कहलियै नहीं होते पैसा नहीं होते तो जमीन के पूरा खाता खतियार हम जे है जब्त कऽ लेब जो मांगे अब ये हम राजपाट के हमर मालिक हम मालिक बन हमरा जेबै घर से बेघर नहीं करथुन इनका सामने हाथ जोड़े छै हमरा घर से बेघर नहीं करथुन ए धुनाला हाँ। हम केवाड़ी जे खोले के नहीं तोरा बुझलियै केवाड़ी कि नहीं खोलेंगे ना। नहीं आ एकरा घर में जा दी है एकरा निकल बाहर चले आओ निकल बाहर बाहर निकली काका काका निकलिए बाहर एना नहीं करथुन एना नहीं करथुन ना हम कतऽ जेबै घर से निकाल देथिन तऽ हम कतऽ जेबै अगर ई सब नहीं माने छथिन तऽ हाँ। ठीक छै हमरा कुछ दिन के मोहलत दऽ देथिन आ एते बेइज्जती नहीं करथिन पूरा गांव अरे कुछ दिन के अब की दू कहिया उ दिन एत दे हमरा पाई हाथ दऽ देबै दऽ देब हिनकर पैसा काका दऽ देब हिनकर पैसा हमरा भऽ गेल बेटा 5 साल भऽ गेल हमरा पाइ के अहाँ के पिछाड़ी दे दे तऽ हमर चप्पल खिया गेल चप्पल से टूट गेलै बेटी घरे भूल पर गए छोड़ि हैं। देलियै ओते किस किस कहला नहीं करथुन ना अगल बगल के लोग सुनते तऽ की कहतै बुझियौ ई जतो बुझारी के बेचारी के बुझारी ए। खराब भऽ जायत ठकरनी सब है के इज्जतो देखल जाइ छै हैं ये यहाँ तऽ अपने आप इज्जत गमा रहल छी हमरा- आ बेशरम अहाँ भऽ गेलहुँ हमरा धमकी दै छलै ई कऽ देबै ई कऽ देबै हैं छोड़ा आयल बला नहि के छियै। हमरा एखन के एखन पैसा दिया, अखन के अखन, तब तऽ ई घर छोड़ि देबै तऽ घर पर कब्जा कऽ लेब। देखू, हिनका सामने हाथ जोड़े छियै, नहि बेसी तऽ कम से कम 5 दिन के मोहलत देथुन। हम जे भी हिनकर सबके पैसा लगा किनने छियै, टीवी, पंखा, फ्रिज सब सबटा बेच के सबके पैसा हम सधा देबै, सधा देबै। ओ पैसा से बेचना से होगा, टूटेगा जितना के धारे है से। शौख देखी ना, टीवी, पंखा, फ्रिज खरीदने है। बाप रे केकरो बाप। नहि, केकरो नहि कहथिन, हिनकर कर्जा उठा के आ टीवी फ्रिज के खरीदैया का। दऽ देबै हिनकर पैसा, नहि केकरो देख। कहथिन। झुनालाल, हाँ। की तोर विचार हौ? हमर विचार छै लै के पैसा। नहि, 5 दिन। अहाँ सीनियर छी तऽ अहाँ तऽ बाजू। 5 दिन के टाइम दऽ रहलै हन। एहन विश्वास तऽ हम छोड़बै। अब की करबी, आब जे हेतै दिन रुके गेला तऽ 5 दिन कहै है तऽ रुकि जो, 5 दिन के बाद हिसाब बारी लऽ लेबै। ठीक छै तऽ। की? हाँ। कनिया, हम जाइ छी, हम दुनू आदमी। ठीक छै। लेकिन 5 दिन के बाद 6 दिन नहि होइके चाही। नहि होतै। सबटा हिसाब दुनू आदमी के मिल नहि जायके होतै, चाही। नहि होतै, कियाकि हम बहुत बेइज्जत भऽ गेली। जतऽ जाइ छी ओतऽ हमरा पीछे पीछे सबरे मारैत रहै, जिनकर जिनकर पैसा है। तऽ अपने ने भेलू सर खराब केहन छी? सबके पैसा दऽ आँय, देबै हम, अपने सबके ने। दऽ देबै। चल जुआना, चल। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए, अखनो भी अपना समाज में एहन एहन लोग छथिन जे कर्जा महाजन लऽ कऽ अपन अपन शौक पूरा करै छथिन, गाड़ी रे, टीवी रे, फ्रिज रे, एसी रे, कूलर रे। लेकिन एहन कखनो नहि करबाक चाही। देखियौ, कर्जा कर्जा होइ छै, चाहे 1 रुपया रहै चाहे 1 लाख रहै, आओर उएह कर्जा कखनो कखनो भारी पड़ि जाइ छै। देख लेलिए, कर्जा महाजन पूरा गाँवसँ उठा कऽ ई अपन शौक मनोरथ पूरा करै छलाह, आओर उएह समाज एलै आओर कतेक बेइज्जती हिनका केलकै। ताहि दुआरे अपने लोकसँ कहऽ चाहै छी कि जखन भी अहाँके शौक पूरा करैके हुए तऽ अपन कमाए खटा कऽ अपन शौक पूरा करू। कर्जा महाजन लऽ कऽ कखनो एहन काज नहि करू, नहि तऽ उएह चंद रुपैआ कर्जा अहाँके कखनो कखनो महगा पड़ि जायत आओर बादमे नहि सधा पायब तऽ एनाहिते बेइज्जतीके सामना करऽ पड़त। दर्शक बंधु, इएह तरहके कहानी देखबाक लेल चैनल सब बनल रहू, वॉच करैत रहू। फेर नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब, तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।